हा हा ई बरद हा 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 रह रह हर हर लिए दे देखै छी अखनी तक 10 कट्ठा मताब हम जोत के चौकी देलिए। ककरो घर में हेतै अखनी तक पड़ल हर तोड़ के बा पालो तालो ले हर हा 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 हर लेबै हमे किया ओकरा ले जेबै। हा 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 एलै अखनी तक खाना लए कऽ? अखनी तक खाना लए कऽ नहि एलै। रह, सबटा महारानी घरमे बनि गेलै, छौड़ा बनि जेतै नेता। हम ई बरद गहे धिया पुता। हँ हँ अरे हँ हँ, हँ, हँ। आबै छियै, रह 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 रह। एलै या देखै छ भूखा पियासा अखनी तक हमरा तऽ रह रह, सबटा कपड़ा सपड़ा लिया दे। हाँ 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 अरे हाँ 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 आ हर जोतैत जोतैत भूख से लापट लगैया, केना करबै हम? जाइ छियै ने आइ तऽ हम ओकरा बाप से भेंट करा देबै। ओकरा बाप के हम हरवा छियै। अखनी तक हम जोतैत जोतैत भूख से हमरा लापट लागि गेल। अरे तोरी भला, भूख से लापट लगै छै। आब टूटि जा हार आ रहि जा। हम आबै ठिना से जाय वाला नहि छै। देखै छियै ने नतीजा। अखनी तक घर से कोई एलै या हैया हैया महारानी एलै जेना एकरा बाप के हरबा छियै हम। हरबा क्या के देलको गे हैं? खा लो। खा लेबै। छौड़ा गेलो है मुँह बुरखी करे ला। तोरा घर में डेंटिंग पेंटिंग करैत करैत फुर्सते न। खा लेबै, खा लेबै। तोरे आटा के खाने छी, तोरे आटा के खेने छी गे हैं? ककरो अखनी तक खाना खाय ले बाकी हेतै कोई? 4 बजे छै, एक रत्ती ए अते जे मुँह जे चमकाबै छथिन, ई अगला टाइम टेबल गिरा। फेर जबरदस्ती मुँहे लगल बजै छै। आब हरवा है ये भूख प्यास से मन। फेर कहै छौ हम तो वन भागल रह। आइ हमरा ये खाना खाय के कहै छौ ने, हम नहि खेबै तेबै, भुखले रहब। एकर जेना जान छै हमर ई टाइम पर के खाना ना, हम टाइम पर खाना ना लेबै आ न नौकरी छै। नौकरी का सच कर हम सब काम हमही करबै, बासन कुसन, अंगना घर जते छै ने। साउस छै ने, गोतनी छै ने, दियादनी छै, कोइ न छै ने, ननद छै। असरे असरे काम कर, टाइम पर खाय ला देबै हम। खाली बुढ़ा बेसी बुझै छै। बाप कहने रहो गोबर फेकनी दै छियै गे आ तू अखने ने मैल कान भए गेल है। एकटा खाना ता बुढ़वा के लए के गोबर नहि एबै। फेकनी दै छै, बुढ़ा बेसी बुझै छै ना के। बुझै छै बेसी। अखनी बसल बजे ले। फेक देली। अखनी हम तोरा नहि भेंट कए देलू तऽ घर नहि को को कमेने छलियै। खेले। हर देते देते हमरा सब दशा भए गेल। जान छियौ। जान नहि छै तऽ मालिक भए गेल, छौड़ा भए गेल नेता, तू भए गेल हीरोइन, बड़ हीरोइन। ना पर बुझलखिन ना ना जाते हम घर ला खबै। बेसी बुझै छै बुढ़वा। हम हरदम गायल होतै, हरदम पर गायल। घर वाला के कहि देबी तऽ की बिगाड़ि लेतो? तोरा बाप के हम हरवा छियो गे। बा 4 बजे ले जाइ छै। आई का जान छै हम साला के क्या देवन खाला। जान नहि छै तऽ तू कोन बैल कान छै गे? मार जा। फेर बंद आइ हम देह तोड़ि नहि देलू तऽ जाइ छी ने हम। चल तऽ तू आइ कोन बाप से जाइ छै? देखह तऽ दासा, एक रति मन जब पिता गेल हमर, सब जलखै तलखै जब फेंक देल। कह जाइए घरमे भए गेलियै मलिक, घर जाइए आ चल तऽ ये छौड़ा छै हमे छियै, एकरा बापके हम हरबा छी। जाइ छियै। चल तऽ तू आइ, आइ तऽ तोरा हम भेंट कए देबो। यार। ए तेरी में। पूरा नींद सुतल देलू ना ये। की भेलो? कथी लए कानै छी? मुइ गेलू भात लाग गेलू, बुढ़वा के मारलक, मैल के मारलक, गारि देलक। बुढ़वा के बहुत छी हम मारलक हमरा। ओते जोर से नहि बजबी तऽ नहि हेतौ। बहुते मारलक या। बहुते मार छै। एक गुण मार आ दू गुण बबड़ा है तोहर भाँज नहि बुझै छियै। कने मारलक या, बुढ़वा के बहुत छी हम मारलक या। ए रसे रस बाज ना, ओते जोर से कथी लए बाजै छी? की भेलो से कह तऽ हमरा। बात लाग गेलियै गार पर, गाड़ी से पिछल के मारल चुटले, मारबो कर लागिया। बुढ़वा के मन माति गेल छै। बुढ़वा के मन साफे माति गेल छै। देह बूढ़ भए गेल छै, ओकर मन बूढ़ नहि भेल छै। अच्छा, जो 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 जो, हम देखै छियै बुढ़वा के एक नजर। एना एना करते खाय बूढ़ आदमी बूढ़ लोग के एना केलकै हँ साफ एकर मन छै चढ़ल जहिया से बुढ़िया मरलै ई दिन के दिन आ राति के राति नहि बुझै छै यो सोचो विचार नहि करै छै केना के पुतोह के हाथ लगायब केना के मारब चौरी चाचर मे अंगना मे दूटा गारि हमहूँ पढ़ै छियै ओहो पढ़ै छै चलते चौरी चाचर मे मारैत रहै छै दर्द याद देखते हंसते कते रमखेलना बौरिया के मने बुढ़वा को झोटियाबै छै बुढ़वा के हम नहि छोड़बै हम बुढ़वा के याद खेलना छै रे हेतै छौड़ा घरमे रे राम खेलना छौड़ा तऽ गेल हेतै टोल पर नेतागिरी करै लए बाप हरबा छियै ओकरा बाप ओकर हम हरबा छियै बूढ़ोमे हम 80 बरस तक हर जोतिते रहबै एक मुट्ठी खाय पियेके कोनो ठेका हैया हैया एकर मतलब छौ तोरा महारानी कुछो कहलकौ हँ अरे मन ऑफ छौ मन ऑफ छौ हर जोतबै हमे आ मन ऑफ तोहर छौ रे मुँह ऑफ केने छी आइ तऽ तोरा दुनूटा घर से निकल बूढ़ हम हर जोतबै आ ऑफ छौ मन तोहर चारू दुनिया नेतागिरी मुँह पुरखी कए कऽ तू अबे तोहर बहुत छौ घरमे डेंटिंग पेंटिंग हीरोइन रे अरे 4 बजे में ककरो खाना गेलै या 10 कट्ठा खेत के तब हम जोतलियै चौकी देलियै अखन मन पिता गेल कहैत रहै छियै हम आ मन हलुक भए गेल छौ ने मन हलुक भेलै या मारली बाजार मालिक तऽ मन हलुक भए गेल छौ ने मारबो ने रे तोहर छै सुगा पाखि देखै मे हम एक मुट्ठी भोजनो से चलि गेलियै रे मंगनी के नौकर हर जोतै वाला विचारो छौ ओकर दी तोरा दुनू प्राणी के रे हम्म? बिना विचारे से जल खेला के गेलो खेत जलखै ने बिना 4 विचारे बजे से। 4 बजे एकेटा काम छै ओकरा घरमा 4 बजे जेतै ने ए सुति के उठै छै भाड़ा बर्तन कुल्हा चौका गोहाली से लए के दुआर तक सब काम केनाइ चाय बना के पियेनाइ आ तब जा करके ओ स्नान केलकै भनसा भात खा के अपना हमरा टा नहि देलकै खाय लए कहलकै जाइ छियै बाबू लए जलखै लए तोरा देतौ 10 बजे खाय ले जेबही आरो तोरा मन छौ कतौ बमन छौ कतौ 10 बजे देतौ बूढ़ छी कि बूढ़ के धार छी तू बूढ़ के धार छियै हमे बूढ़ के झाड़ छै रे डायरेक्ट मारा लगै छी तू डायरेक्ट मारा लगै छी मारा नहि लगै कुछ आँखि देखने छी तू आँखि देखने छी को चढ़ेल के तोरा चढ़ेतै हमरा हमरा लोकक गप सुनै वाला छियै रे सुति के उठै छी जाइ छी सुक्रतिया बुढ़वा लग बैठल छी तोरा मन चढ़ि गेल छौ ताहि दिन से ई देखले तऽ सुक्रतिया बुढ़वा छौ तोरा हम सुक्रतिया बुढ़वा लग जाइ छियै तऽ ई देखल छै तेना ओकरा छै ने सात बेटा राम के देखल। अपने काम काज करे रहै छै तहिना देखल। तोरा असगरे रहै के मन छौ बुझि देखल गेलियौ। छै। आ ई अपना गामा गामा जे भेल घुरैत रहै छै सबके दुआरि पर देख हमरा नहि छै देखल हमरा देखल नहि छै एक रति खाइयो से हम चलि गेल अरे बाप रे बाप मार क्या लेलकै बाद में मार क्या लेलकै मारि केना के नहि करबै साफे केना ने केना तोहे करै छी साफे केना ने केना करै छी मनसँ तू फाटल चलि जाइ छी धीरे धीरे हमरा हेलो मारलियौ वा ना मुहे लगल जवाब दए देलको तामस लगल छल भूख लगल छल मुहे लगल जवाब दए देलकै एक थप्पड़ मारि देलियै मुँह लगल जवाब खा देलक केलकै ने रे तऽ तेना तू तखनी से कहै छी लोक देखै छलै हँसै छलै बाजार वाले ए या तऽ ना ओ के छियै ओ के छियै से बात कह तऽ बाप छियै ने हमर सिन तऽ हम की कहै छी छी तोहर ससुर छियौ ने हम छियै मुँह लगल केना के जवाब केली ओकरा तू जानै छी एते एंटिंग पेंटिंग आ एते सुख मज जे करै छियै वएह बुढ़वा पा के ने करै छियै बूढ़ मे हर जोतै छै लेकिन हमरा लागन टा नहि कहियो पकड़ा देलकै एक ना गेबो केलिए बाबू हटा हम एक हाथ जोत दै छियौ रे राम खेलन तू नहि अथी जोत हर हम जोते छी तऽ हम जाबऽ जेबै ताबऽ तोरा हर जोतऽ देबौ तकरा तू मुँह लगल उठली कते नाजायज केली से कहता बाप के बाप मानऽ पड़तै ने तोहर गलती भेलो बल जल्दी पैर पकड़ के ओकरा से माफी मांग नीक करते बेजा करते हमरे पर सब पटक दै छै की केकरा पर पटकबै छठि ना के तकरा कहबै बुझै छी कि नहि बुझै छी जे बुढ़बे पै के सुख छै हमरा बाबू माफ कर दे अच्छा लए ने तऽ हम ही तोरा की कहै छियै जेहने बेटी तेहने पुता एक थप्पड़ मारबे केलिए तऽ हम ही ने तोरा आरके सब चीज देख दै छियनि हरबा छियै की करबह लऽ ले ठीके छै जलखै कथी लए फेंक देली दही खाय लए दही ओकरा झट जलखै के फेंक देलको सबटा बुढ़वा के तामस चढ़ि गेलै एही पर तामस एकटा बात कहि देलकै एक चमेटा मारते पुतोह छी नहि साबित के साथे बोले ठीक है सर माफ कर ले माफ कए दे बाबू हाँ तऽ माफ नहि छै तऽ जाइ हम छियै हमरा ओतऽ बैठक छियै हमरा गपलिका मे जलखै नहि फेकना चाही ले दही ओकरा खाय लए दही लाबो लाबो हाँ ये ये समझ यौ अबे जा जा हो अरसिया परसिया खाय लए आब की करबो हमरा तऽ एहिना छै तऽ। नमस्कार। नमस्कार। हम राम खेलन। ई वीडियो हम सब बनेलहुँ हँ मनोरंजन खातिर बनेलहुँ। मनोरंजन होइ छै ने, मनोरंजनके लेल मात्रे बनेलहुँ। यदि ई वीडियो अपने सबके नीक लगैए तऽ लाइक शेयर सब्सक्राइब करब, आओर जा तक कमेंट नहि लिखबै तब तक हमसब केना बुझबै या हमर दर्शक सब देखै छै हमरा सबके प्रोग्राम नीक होइ छै कि खराब होइ छै, सुधार करऽ पड़तै, ओहि हिसाबसँ सुधार करबै। दोसर कोनो बातके अनखा नहि राखबै एहिमे। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।